नमस्कार, प्रणाम, अपने सबके स्वागत अछि राज न्यूज झंझारपुरमे। हमरा संगे जे छै से अखन किछु युवा सब जुड़ि चुकल छथि। अखन जे छै से चुनावी माहौल चलि रहल छै आ चुनावी माहौलमे जे छै से अखन नॉमिनेशनके लेल जे छै से खास कए कऽ भागदौड़ चलि रहल छै। नॉमिनेशन कार्यक्रममे जे छै से अखन हमहूँ आयल छी आओर एहि नॉमिनेशनमे जे छै से अखन गुलाब यादव जीके नॉमिनेशनमे हमसब आयल छी आ गुलाब यादव जीके नॉमिनेशनमे हिनकर समर्थक छथि किछु, हिनका सबसँ किछु खास बातचीत करै छी। सर, अपनेके नाम की भेलै? संतोष कुमार यादव। संतोष कुमार यादव, घर कतऽ भेलै? घर भेल गंगापुर। गंगापुर। एहि बेर गुलाब यादव जी के केहन माहौल छै? एहि बेर गुलाब यादव के माहौल छै, गुलाबी मारि रहतै पूरा, बुझलियै ने। बीएसपी पार्टी से टिकट लऽ के एलखिन ये, पूरा मतलब हिनका जाय जाय छै, बुझलियै ने। हिनका संगे जे छल भेलै हुनका की कहऽ हिनका साथे छल भेलै ने, उहे छल के मतलब जनता जवाब देथिन हिनका बढ़िआँ से, बुझलियै ने। जनता ई जे परिवारवाद जे चलि रहल छै ने, हुनका गुरूर के तोड़ि देथिन एहि बेर पूरा झंझारपुर लोकसभा में। अच्छा, एगो चीज कहू, अहाँ तऽ हुनकर गाँव के छियै, हुनकर केहन छवि छै गाम में, केहन जे छै से बात? देखियौ, छवि एते छै ने कि 24 घंटा में कभी भी मतलब जरूरत हेतै ने, 24 घंटा में कभी जरूरत हेतै तऽ जमीन से जुड़ल नेता छथिन। हुनकर बच्चा बच्चा अथी बुची छथिन बिंदु गुलाब यादव, ओ हरदम चेयरमैन छथिन, ओ हरदम सेवामे रहै छथिन। हुनकर पत्नी छथिन अंबिका गुलाब यादव, एमएलसी छथिन, ओ हरदम सेवामे रहै छथिन। 24 घंटा मतलब हिनका फैमिली से हरदम तैयार रहै छै जनताके सेवाके लेल। कभी भी कोनो प्रॉब्लम हेतै कतहु पूरा डिस्ट्रिक्टमे, यहाँ तक लऽ कऽ पटना तकके कोनो हॉस्पिटलमे अहाँ कोनो इलाज करबो, हिनकर गाड़ी पहुँचतै। हिनका जे भी हिनकासँ सुविधा हेतै पूरा मिलतै, मिलै छै 24 घंटा सुविधा। सोचियौ कि जनताके लेल गुलाब यादव केहन तरहक छै। अखन जे छै से बहुत सारा आदमीसँ गप केलहुँ, कतहु जे छै से निगेटिव गप नहि भेट रहल छै। हम एहि खोजैके प्रयास कऽ रहल छी कि आखिर जे छै से कतहु निगेटिव बात विचार भेटै हिनका प्रति, जे छै से कोनो एहन गलत भावना लोकके जे छै से नजरे नहि आबि रहल छै। चलू, हिनका संगे जे छै से किछु आओर आदमी छथि, हुनको से बात। की नाम भेलै अपन? नाम रमन कुमार यादव भेल। रमन कुमार यादव जी, जी। कतऽ घर भेलै? गंगापुर। गंगापुर। गुलाब यादव जी के बेर जितेबाक छै कि नहि जितेबाक? जी, गुलाब यादव के बेर पूरा झंझारपुर लोकसभा में गुलाबे के नाम चलते। गुलाबे के नाम चलते। एते धूप में आयल छै, धूप से मन नहि भेल कि नहि जाइ छी? हमसब धूप की, ई तऽ दिन छै, रातिो नहि देखै छियै। अगर एक दिन में 24 घंटा होइ छै, अगर 28 घंटा हेतै ने, तऽ ओ हमसब 28 घंटा मेहनत करितियै हिनका लोकसभा दिल्ली पहुँचबैके लेल। पहुँचाबे एहि बेर पक्का पहुँचा। एहि बेर ताय छै, जय गुलाब ताय गुलाब, दिल्ली पहुँचबे टा। हिनका संगे जे उलट फेर भेलै हुनका की कहऽ? एहिके लेल हम किछु नहि कहि सकै छी, ई राज्य स्तरके बात छै, एते तक हमरा जानकारी नहि यऽ। लेकिन एहि बेर जे छै से वोट गुलाबे जी यादव। झंझारपुर लोकसभामे एहि बेर गुलाब यादव एतै। बाकी के की कहऽ चाहबै? बाँकीके हम बोरिया किछु नहि बिस्तर कहि सकै समेट छी। लै। जी। देख सकै छियै, अखने जे छै से बोरिया बिस्तर समटाबैके लेल जे छै से ई सब युवा साथी तैयार छथिन। अपन नाम की भेलै? रंजन कुमार यादव। कतऽ घर भेलै? गंगापुर। किनका जितेबै? किनका जितेबै, देख रहल छी ने, हर जगह हर जगह सिर्फ गुलाब यादवके हर जगह पर नाम छै। एहि बेर गुलाब यादवके अलावा कोइ नजर नहि होतै कतहु। कतहु नहि। आओर टिकट जे नहि देलकै हन, जे गलत ओकरा साथ करलकै, ओकर तऽ परिणाम तऽ भेटबे करतै। जी, 7 तारीखके देखेबै कि बादमे? ओ तऽ 4 जूनेके अहाँके रिजल्ट होतै ने, 4 जूनके, तब तऽ पता चलिए जेतै की छै। लेकिन देख रहल छी ने, जनता पूरा सपोर्टमे आबि गेल छै गुलाब यादवके। देख रहल छी कते भीड़के साथ आबि रहल, लाखों के लाखों के भीड़ जे से छै। देख सकै छियै, से अनुमान लगा सकै छियै मतलब कते। अच्छा, एगो चीज कहू, एहिसँ हमरा पहिलुका सबके कथन छै कि बाहरी भगाओ, झंझारपुर बचाओ। आर एस के जे टिकट देलकै हन, जे एमएलसी के चुनावमे बीजेपी पार्टी से छलै, अखन एहि लोकसभा चुनावमे देखियौ महागठबंधनसँ टिकट लऽ के एलै। आर एस के जे कैंडिडेट छै, ई बाहरी आबि कऽ जे झंझारपुरमे कहतै हम राज करब से चलतै? एतऽ जे जमीनी स्तरके नेता छै ओकरे ने हम मौका देबै, जे काल्हिके भने किछु होतै तऽ हमरा देखै लए औतै या काम करतै, हमरा ओहि टाइमपर पहुँचतै। आ ई सब जे बाहरी आबि कऽ जे कहू जीत कऽ जेतै तऽ एको दिन मिलैयोके लेल औतै? एहिसँ पहिले रामप्रीत मंडल छलै, आइ तक चेहरो नहि देखलियै हमसब जे केहन छै। सोचियौ। अच्छा, ई जे रामप्रीत मंडल जी के बारे में की कहऽ चाहब? हुनका हुनका पहिले से रहि चुकल छथि सांसद, हुनकर काम से हुनका बारेमे देखियौ, ओ जे छथि ने, मतलब हुनका तऽ आओर ई तऽ जे मतलब हुनकर कैरेक्टर बहुते खराब छै। कभी भी मतलब जनतासँ न मिललखिन, न कभी रोड सड़क, कुछ भी कोनो विकास हुनकासँ नहि भेलै एहि बेर। पूरा हुनकर मतलब माहौल छै कि हुनकर तऽ नामे कोनो नहि छै निशान। अहाँके क्षेत्रमे कतहु बोर्ड उर्ड लागल अछि की? कतहु हमरा क्षेत्रमे कोनो बोर्ड नहि लागल छै रामप्रीत मंडल हमरा जी सबके क्षेत्रमे एबो नहि करलक हन, वोट मंगै लए तक नहि आयल हन, तऽ सोचि सकै छी ओ काम करै लए की औतै? अब सोचियौ कि आइ जे 5 साल जीत के गेलै हन तऽ दर्शन नहि देलकै हन जे जनता चलू केहन छै नहि छै। आ एगो बात तऽ देखनहिए हेबै, न्यूजमे आयल छलै जे हम जब जाइ छियै मिलै लए तऽ सब भैंस चरबै छै। तकर मतलब अहाँ ओहि टाइममे जाइ छियै किया लोक भैंस चरबै छै? अहाँ शामोके सुबह जाहि टाइमके रहै छै आदमी घर पर। झंझारपुर के 24 जनता के घंटा बेवकूफ बनेलखिन यऽ कि 24 हम जब घंटामे जाते हैं आदमी घर तब पर कखनो झंझारपुर नहि के रहै जनता छै। भैंस चराने जाता है, एहन एहन कोनो बात थोड़ी छै। हमसब मतलब किसान आदमी छियै, मिडिल क्लास फैमिली से बिलोंग करै छियै, तऽ भैंस गाय नहि चरेबै तऽ केना हेतै गुजर हेतै? भैंस चरेबै ने, भैंस उहे से गुजारा करै छियै हमसब। आ ओ मतलब मतलब कहै छथिन कि भैंस चराने गया जनता। यहाँके झंझारपुर जनताके मूर्ख बना रहल छथिन। ओ कोनो मतलब कुछ छेबे नहि करै ना, कोनो विकास नहि, कोनो कोनो दर्शन दै छथिन। झंझारपुर जनता के एहि बेर की कहऽ चाहबै? झंझारपुर जनता से इहे निवेदन छै कि अहाँके सब कुछ देखे रहल छियै, अहाँ अपन वोट एहन जगह दियौ कि अहाँ अपन जमीनी स्तरके नेताके, झंझारपुरके बेटा गुलाब यादवके वोट दियौ आ हुनका जीतो, जे 24 घंटा कभी भी 365 दिनमे अहाँके सपोर्टमे रहता, जरूरत पड़त अहाँके काम उहे देता। चलू, नमस्कार। अपने सबके देखलियै कतेक सुन्दर जे छै से ई गपशप लागल। अपने सब यूट्यूब पर देख रहल छी तऽ यूट्यूब पर जे छै से हमरा यूट्यूब चैनल राज न्यूज झंझारपुरके सब्सक्राइब कऽ लेब। फेसबुक पर देख रहल छी तऽ जे छै से राज न्यूज झंझारपुर के फॉलो कऽ लेब। मिलै छी हमसब एकटा सुन्दर सन वीडियोमे, नयका वीडियोमे, अगिला वीडियोमे। तब तक के लेल नमस्कार, प्रणाम, जय हिन्द, जय।